चरण में नमस्कार प्रणाम दर्शक बंधु, हम दीपक दीवाना। देख लियो, आइ सरस्वती पूजा के आयोजन हम सब केलहुँ हन और सरस्वती पूजा के नीक नीक वीडियो बनाबऽ जा रहल छी। और एहि सामने उपस्थित छथि ढोरबाजी, चूनालाल, फोफी और जलकुमिया और ललमुनिया, सब गोटे उपस्थित छी। अखन हम सब सरस्वती पूजा के नीक नीक वीडियो बनाबऽ जा रहल छी। चूनालाल जी, दर्शक बंधु से बात करू। बात करू। नमस्कार प्रणाम दर्शक बंधु, हम अहाँके गोर लगै छी। आ अखन हम सब बना रहल छी सरस्वती पूजा पर। सरस्वती पूजा के एक पर एक वीडियो बनि गेल है कन, अखन और बनाए रहल तऽ छी। दर्शक बंधु, हम सब जे भी सरस्वती पूजा के अखन हम सब वीडियो बना रहल छी, अपने सब लाइक करू, शेयर करू और ओहि वीडियो के खूब आगे से आगे तक फैलाउ और चैनल के भी सब्सक्राइब कराउ। दर्शक बंधु देख लियौ, अखन हम सब पंडाल में छोट मोट एकदम तरह से वीडियो बना रहल छी और हम सब चाहे छी कि ज्यादा शो फोकस नहीं करी, बस हम सब विधि विधान पर में ज्यादा फोकस करी। हाँ, और और केहन लगैया दर्शक बंधु तऽ कमेंट में जरूर अहाँ सब लिखम और आ देखियौ कोनो टूटी फूटी होय हाँ। कमेंट के माध्यम से अहाँ सब हाँ, हमरा और जे गलत शब्द से अहाँ सब क्षमा करम आ कमेंट में लिखम तऽ हम सब सुधारे के उठि कऽ कोशिश दर्शक बंधु- करबै दर्शक बंधु। तऽ दर्शक बंधु, सबसँ पहिने हम सब अहाँ सबके हाथ जोड़ि कऽ कहि रहल छी, सबसँ पहिने सरस्वती पूजा के अहाँ सबके ढेर सारा शुभकामना दऽ रहल छी, ताकि अहूँ सब खूब खुशी से सरस्वती पूजा मनाओ खूब और नीक खूब से, खूब नीक से धूमधाम पूजा से। खूब धूमधाम से हाँ। पूजा मनाओ। ओतबे नहि, 26 सरस्वती जनवरी जी के एकरा ढेर घसका सारा दियौ, शुभकामना दऽ सरस्वती रहल जी के मूर्ति देखा दियौ और सरस्वती मैया के देख लियौ सामने। हाँ। दर्शन अपने सब सेहो कऽ रहल छी। सरस्वती मैया ज्ञान के देवी छथिन। हिनकर जतेक सुंदर से पूजा पाठ करब, मन से पूजा पाठ करब, ततेक अहाँ आगे बढ़ब। ज्ञान के देवी छथिन, कहते ज्ञान रहतै ताहिके बादे लक्ष्मी एतै। ताहि दुआरे सबसँ पहिले हमरा अहाँके जिंदगी में ज्ञान के बहुत होनाइ जरूरी छै। तऽ दर्शक बंधु देख लिअ, अखन हम सब छी ढोरबा जी। नमस्कार श्रोता बंधु, अपने सब जे है तन मन धन से मैया सरस्वती के पूजन करू आ हुनका पूजा में जे है सम्मिलित भऽ कऽ हुनकर पूजा के आनंद लिअ और नीक जकाँ जे अपने श्रद्धा भक्ति से हुनका पूजा करू। पूजा करू। तऽ एगो छोटा सा माता के गीत भऽ जेबाक चाही। हाँ, की? भऽ जेबाक चलू, जरूर, आउ। जरूर। और नहीं मांगब सोना जय हो, जय हो। जय हो, जय हो। और नहीं मांगब सोना नहीं मांगब एगो भक्त सोना कहै छै माँ। जे हे माता रानी, हमरा सोना चांदी नहीं चाही, आ की चाही ओ गाना के माध्यम से बताइए। एगो भक्त कहै छै हे मैया नहीं चाही सोना, नहीं चाही चांदी, चांदी। सोना चांदी हमरा नहीं चाही, तऽ आखिर भक्त के की चाही? तो सुनियो अपने सब। आ नहीं मांगब सोना माँ, नहीं मांगब चांदी, दर्शन दिया सरस्वती। ओए, नहीं मांगब सोना, नहीं मांगब सोना माँ, नहीं मांगब चांदी, दर्शन दिया सरस्वती भवानी। ओए, हाँ, दर्शन दिया माँ शारदे भवानी। ओए, घुमे, दर्शन दिया माँ शारदे भवानी। ओए, और ओहि के बाद जाकऽ शारदे भवानी के दर्शन दिए के बाद एगो भक्त कहै छथिन कि हमरा सोना चांदी नहीं चाही, हे माता रानी हमरा दर्शन दिअ, अहाँके दर्शने पाबि कऽ हमर जिंदगी भक्त जिंदगी हमर धन्य भऽ जायत। और ओहि के बाद की कहै छै एगो भक्त, अरे ये लौं शरण में माँ अब बन कऽ भिखारी। आहा, आय। एलौं शरण में माँ बनि कऽ भिखारी, आहे चरण के माँ हम छी पुजारी। हाँ, ये लौं शरण में माँ बन का भिखारी, आहि चरण के माँ हम पुजारी। ओए। की सुनाबू माँ, की सुनाबू माँ अपन कहानी। आब सब आदमी नाचैत कहबै, सब आदमी नचबै, नाचैत एकदम जे छै ढोरबा जी। हाँ। पूरा अहाँ ठुमका कनि लगा दियौ, कनि जोर से ताली बजेबै। अहाँ इम्हर आबि जाउ, इम्हर आबि जाउ। इम्हर आबि जाउ ढोरबा जी, पूरा ठुमका लगबै। हाँ, रेडी, 1 2 3। हाँ, दर्शन दिया महादेव, दर्शन दिया महादेव, ओए, दर्शन दिया सरस्वती भवानी, दर्शन दिया महादेव भवानी। नहीं मांगब सोना, नहीं मांगब सोना माँ, नहीं मांगब दर्शन दिया। ठुमका नहि दऽ रहल छियै, किया? आँय? ठुमका हिनका केहन दऽ रहल हाय हाय हाय। ललमुनिया जी के कनि आभास भेल। ललमुनिया जी आबियो। ललमुनिया जी। दर्शन दिया महा बोल सरस्वती मैया की जय, बिना पुस्तक धारणी की जय, हंस वाहिनी की जय, जानकी देवी मैया की जय, हर हर महादेव। तो दर्शक बंधु, अखन हम सब सरस्वती पूजा करऽ जा रहल छी और अपने सबके सरस्वती मैया के कनि सरस्वती मैया के दर्शन करायब और देखाब। एगो चीज और देखायब दर्शक बंधु कि ई सरस्वती मैया के सबसे पहिले अपने सब दर्शन करियो और दर्शन केला के बाद अपने सबके हम देखायब कि हमर सबके कैमरा के चलबै छलै हन। देख लियो, ताली एक बेर हिनका लेल। हाय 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 हाय। अखन ई कुर्सी पर चढ़ि कऽ और इएह कैमरा चला रहल छलथि हन झूना लाल जी और अखन हम सब झूना लाल जी, कोई दिक्कत तऽ नहि ने होइ छल? नहीं नहीं। लेकिन अहाँ जे कैमरा चलेलियै, सरस्वती माँ के दया से बहुत सुपर। देख लियो दर्शक बंधु, हिनकर हाइट देख लियो और हैया एहि कुर्सी पर चढ़ि कऽ ई कैमरा चलेला हन, कियाकि अखन हम जे छै से शूटिंग करै, मतलब हम सब अहाँ सबके सामने कैमरा के सामने छलहुँ, ताहि दुआरे ई बेचारा खुद कैमरा चला कऽ कहलखिन जे अहाँ सामने जाउ और हम चलबै छी। हिनका लेल एक जोरदार ताली झूना लाल के लेल। एहि दुआरे कहलखुन हन कि हम तऽ सब दिन कैमरा के आगे रहबे करै छी, हाँ। लेकिन आइ अहाँ अपने से जइयो सर जी आ आगे में रहबै आ हम कैमरा अपने पकड़ लै छी। सएह तऽ बात। झूना लाल जी, केहन लगै छलै कैमरा चलबै घड़ी अहाँ? हमरा तऽ मन लागै छलै सर, मन होइ छलै चलाबिते रही। ओहो, तऽ केहन लागि रहल यऽ सरस्वती पूजा के सेट पर में अहाँके? सेट पर तऽ धूमधाम से बुझा रहल छै, एकदम खुशहाली में। ओहो, बहुत खूब खुशी। बढ़िआँ जय सँ। माता हाँ। दी। एक बेर नारा लगा दियौ ने मैया चलू, के। बहुत बढ़िआँ, एक बेर बहुत नारा लगा। सरस्वती मैया की जय, हंसवानी की जय, बिना पुस्तक धारणी की जय। वाह, बहुत बढ़िया। झूना लाल जी। हाँ। कनि अथी अथी चूना लाल जी, कनि अहाँ गाबि दिअ, झूना लाल जी ओतहि से कनि ठाढ़ भऽ कऽ डांस कऽ देथिन तऽ बहुत बढ़िया रहतै। कोन हाँ। गीत? कोनो एगो कनि गाबि दियौ, हिनकर डांस देखऽ के लेल लोक बेकरार छै। चूना अथी झूना लाल जी, एतहि आबि जाउ, पंडाले में आबि जाउ। हाँ। हाँ, गाबि दियौ एगो कनि बढ़िया सा एगो गीत आ कनि झूना लाल के डांस देखा दियौ सब गोटे के। कनि गोल सा बनैयौ। हाँ, चूना लाल झूना लाल जी एक साथ डांस करता। लाले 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 अड़हुल के माला बनेलौं, गर्दन लगा लियौ माँ। लाले लाले अड़हुल के माला बनेलौं, गर्दन लगा लियौ माँ। गर्दन लगा लियौ, गर्दन लगा लियौ, गर्दन लगा लियौ, गर्दन लगा लियौ। लाले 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 अड़हुल के माला बनेलौं, गर्दन लगा लियौ माँ। लाले लाले अड़हुल के माला बनेलौं, गर्दन लगा लियौ माँ। धिया पुता छोट छिन अहाँ महामाया, धिया पुता छोट छिन अहाँ महामाया। अहाँ नहि करबै तऽ के करतै दाया? करतै दाया? लाले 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 अड़हुल के माला बनेलौं, गर्दन लगा लियौ माँ। लाले लाले अड़हुल के माला बनेलौं, गर्दन लगा लियौ माँ। लाले लाले अड़हुल के माला बनेलौं, गर्दन लगा लियौ माँ। लाले लाले अड़हुल के माला बनेलौं, गर्दन लगा लियौ माँ। वाह, सरस्वती मैया की जय। दर्शक बंधु, केहन लागल हिनकर डांस जरूर बतायब। पूरा मस्ती में हम सब बना रहल छी वीडियो। तो जाइत जाइत एक बेर जयकारा लगा दियौ और मैया जी के दर्शन करबै। देख लियौ दर्शक बंधु, अखन हम सब सरस्वती मैया के मूर्ति के ठीक सामने छी और हम सब पूजा पाठ कर रहल छी और वीडियो अहाँ सबके लेल बना रहल छी। बस नीक लागत तऽ अपने सब लाइक करब, शेयर शेयर करब करब और चैनल आ के चैनल के सब्सक्राइब से कऽ लेब। तऽ प्रेम से बजे जाय जाओ, सरस्वती मैया की जय।